बुझै छै तऽ बुझै छै। घर में से सब कुछ कऽ दहल आइ ने दिते रह तऽ ने बना के दितियै खाइ लए। हमरा पाइ दे बेर में तऽ मर्दावा सबटा उठा लऽ मुठ्ठा मुठ्ठा धरा देतौ मायके हाथ। आ एक बेर कहै छियै ई सामान नहि छै, ओ सामान नहि छै, तऽ नहि सुनै छै, नहि छोड़ि दै छै। अपन जे काज छै से कऽ लै छियै। की भेलै? भनसा भात भऽ गेलै? आँय, बटिया कतऽ रखल छी? हम की जानबै के लऽ गेलै। दलाने पर हैत की। भानस निकलियै यऽ दिन हमरा भूख लागल। कखन केलियै भानस? भानस करबै से घरमे सामान रहतै तब ने करबै, कि हम अपन करेजी नीर कऽ दऽ दियै सबके? घरमे सामान नहि छै। काल्हि से हम चिचिया कऽ रहि गेलियै घरमे जे ई सामान नहि छै, ओ सामान नहि छै। नहि आनि कऽ देलकै तऽ हम कथी नीर कऽ दियै घरमे? के आनि के देत अहाँके? हम आनि के दियौ? तऽ गार्जियन अहाँ छियै तऽ अहाँ नहि आनि कऽ देबै तऽ हम अनियै गऽ? आ छौड़ा जे पाइ दैये तऽ की कहै छै, नैहरा लगानी लगाबऽ लए पठबै छियै? खबरदार जे हमरा ऊपर इल्जाम लगायब तऽ समझ गेलियै कि ना? जगता उठा उठा के मुठ्ठा दै छै हमरा। आ आ जगता जे कमा लै छै, जे सैलरी उठै छै, से हमरा हाथ के थमा दै छै जे हम घर चलाइए। 20,000 के महीना में 15,000 हमरा खोइछा में पड़ै छै, 5,000 छौड़ा मार के करै छै की? कहि अहीं के ने देलियै दैये। बार बार समझा दै छी, हमर नाम नहि लगायल करब। हम छौड़ा जब कभी नहि जानै छी अहाँ बेटा के। छौड़ा जब तक जब एकटा कसैली नहीं खाइ छै, भांग नहीं खाइ छै, गुण नहीं खाइ छै, तऽ 5,000 रुपैआ हर महीने करै की छै? अहीं के दैत हैत, अहीं के दैत हैत बैंक बैलेंस करै ले। हमरा के देत? हमरा हम जानै 15 छी हजार हमरा तऽ रुपैआ से से बेसी नहीं दै छै। हर महीने 5,000 रुपैआ ओ 20,000 में से रख लै छै। हाँ। हम तऽ बुझै छियै अहाँके दैये, तऽ अहूँ जोड़ के घर में कऽ सकै छियै ने। अहाँ के बैंक बैलेंस ले 5,000 के महीना दैया 20,000 में से, आ 15,000 जे अहाँके खोइछा में अबैया से घर चलाबै लए दैया, तऽ अहाँ अनबै ने? अच्छा, एगो बात कहू, हमरा बेटी छै कि नाति नातनी के हम कऽ देबै, छाड़ि देबै? ओहो पाइ तऽ हम जमा कऽ के सोचै छी दू चारि कट्ठा कतहु अरज देब अहाँके, अहीं लेल ने। कोनो दोसर बेटा छी हमरा आ कि बेटी छी जकरा हम साँठ देबै? हमरा नहि चाही दू चारि कट्ठा खेत। पेट में हमरा खर नहि आ बूढ़ सिर में वृद्धा भऽ एते। गेली, आइ तक ले बाबा धाम गेल हमरा पार नहि लागल है। लोक काशी जाइ छै, प्रयाग जाइ छै, पाइ वाला जाइ छी, हमरा के घुमाबऽ लऽ जायत? गरीब के चुपचाप जीवन सामान आनि कऽ दियौ। सोचै छी कि बेटा दू पैसा कमा के दैये तऽ ओकरा किछु अरज दियै, कऽ दियै, ताकि हमरा मरला बाद ओकरा हाथ नहि फैलाबऽ पड़े। हम ई सोचै छी, अहाँके पछियार जे दैये ताहिमे घर चलाउ ने कहुना कहि कऽ। देलियौ ने बुढ़िया मौगी, ज्यादा लबर लबर हमरा संगे तू नहि कयल कर, समझ गेलही कि नहि? धोचिया तैने 15,000 के जे मुठ्ठा कसै छी सएह तू बुझै छी के धोची गे? सएह बुझै छी तू? आ एगो चॉकलेट नहि जरै छियौ टाटी वाला के तऽ हाथ। हमही कोन 15,000 में इतना मुरही या कचरी कीन के खा लेली जे हो देखो, 15,000 के तोर कर छै ऊपर कर छै। हम जानै छियौ, हम जानै छियौ एको रुपैआ तू हमरा घर में धोचिया गे। आ आ हमरा लैहर पठाबै ले गे फटलहा एगो साड़ी तऽ जानते नहि छियौ तोरा घर के हम। आ आ हम लगानी हम लैहर के जेबै लगबै लगे धोचिया। कहियो बेटा तऽ एगो पढ़लैयो जी के बिस्कुट नहि लगल हमरा माय बाप लए, तेल भीख मंगा छु। देखियौ तऽ 5,000 रुपैआ ओ करै की छै से नहि बुझलियै आइ तक ले। 15,000 में तऽ लोग घर घर चला लै छै। 15,000 रुपैआ जे जखन मुट्ठा में लै छी तखन धोची किया ने पूछै छी ही बेटा के जे बाबू रे, 5,000 रुपैआ कतऽ कऽ दै छी? तऽ हम तऽ बुझै छलियै अहाँके दैया। हमरा दै ताहि लेल नहि बजै छलियै कि चल 20,000 में 15,000 हमरा दै छी तऽ 5,000 कनियो के दै छी, कनियो तऽ ओकरे छी। अहूँके किछु भेटऽके चाही ने। हम नहि जनै छलियै। 5,000 में 5 गो रुपैआ नहि हम जनै छियै, 5 पैसे नहि जनै छियै। मनसा के कहियो कहियो ने केना बजै हमरा लग। ताहि लेल हम कि जोड़ के नहि दै छी अहाँके कि 5,000 में तऽ घर नीक जगह तीन आदमी के पाँच चलि हजार में जायत। घर चलै छै। हमरा पाइ देतै तऽ हम घर नहि चलैतियै? आँय, अखन सब्जी साग ले हम बैठल रहितियै, तेल मसाला ले हम बैठल रहितियै, जे काल्हि सब चीज चियाइ छियै जे घर में सब सामान सैध गेलै, नहि तऽ सामान अइतै। मनसा कान बात नहि देलकै। तऽ पूछऽ पड़तै ने छौड़ा से कि 5,000 रुपैआ आखिर करै की छी? तऽ अहाँ ने पुछबै, हम किया पुछबै? से अहाँ से छुपाबऽ के रहै तऽ 15,000 रुपैआ दै छी एके बेर कहिती हमरा छौड़ा पाइए नहि दै छी कमा के कहला तऽ हम झूठो बाज सकै छलियै ने, ओकर रो नहि सकैत रहली, लेकिन हम किया हम झूठ बाजब? हमरा 15,000 दै छी हर महीने, 5,000 रुपैआ कतऽ राखै छी से अहीं कनिया छी, अहीं पुछबै ओकरा। हम किया पुछबै जब हम 15,000 के हिसाब लै वाली नहि छियै? जब हम ओकरा दिन राति में साथ दै वाली नहि छियै तऽ हम केना पुछबै? हम ओकर बहू छियै। से बहू रहितियै रहए तऽ 15,000 में से नहि तऽ बेसी एको 500 रुपैआ नहि, बेसी तऽ हजारो रुपैआ ओ हमरा हाथ के दिते रहए जे ले ऐसनो पाउडर लिपस्टिक कर करिए हँ, आ 14,000 रुपैआ अहाँ हाथ के थमा दिते रहे तैयो हमरा खुशी बनते रहे जे हँ सुनू ने। से के कमेल केहन होइ। कोनो बात नहि छै, सास पुतोह में उठम बजरा करबै, टोल पड़ोस के रानी बेटखौकी सब जुड़तै। कोठी कना पर ना घैला में अरवा चाउर राखल छै, खिचड़ी चोखा करू। अबै छै छौड़ा तऽ ओकरा से पूछै छी की जान बना कऽ खाउ ने तऽ खिचड़ी चोखा। देखियौ तऽ 14-15 हजार रुपैआ लै छै से कतऽ चलि गेलै? आँ, सामान किया नहि एतै जे घर में खिचड़ी चोखा बनतै ग खिचड़ी चोखा खिचड़ी आब चोखा अखन नहि आयल छी तऽ आब लऽ के अबै तहने बनतै खाना हाँ तखन बनतै खाना हम नहि खाइ छी खिचड़ी बाप रे घर में बाप। आदत खराब है। खिचड़ी मनुख नहि खाइ छै हाँ तऽ बनाउ गऽ अहाँ आ खाउ गऽ हम तऽ तभिए आँच फुकबै जब सब सामान एतै घरमे तखन ये तऽ कखन अतै कखन नहि अतै छौड़ा सामान अनतै तऽ मोन नहि करी की करू की करू ये की भूख करू? लागल ये जाउ ने हेमोपैथी के दवाइ नेने छी खाइ के होतै समय पर हमरा मन केना दुन होइए तऽ अहाँ नहि लेने छी हमरा नहि ने दवाइ खाइके ये खाना बनि गेलै आँय खाउ गऽ बना कऽ ये खाना बनि गेलै गले बना काटि कऽ परस दऽ के खाइ ले देने एना किया बजै छियै किया नहि बाजतै घरमे सामान रहतै तब ने बना कऽ देत सामान घर में नहीं है आनि कऽ नहि देलियै रे काल्हि से चिचिया कऽ मतलब रखली, कमा तब कमा के रुपया घर में दै छै तऽ घर में सामान खर्ची नहीं खर्ची खत्म भऽ गेलै हमरा दै छी हमरा दै छी जे हमरा से हिसाब लै छी अहाँ मैं कथी सुनै छै घर में किया नहीं राशन पानी है जे कमाइ छै सब लुटाइए ले ने आ सब लुटा लेना की करै छी पाइ आँय राशन पानी तऽ कम से कम घर में दऽ देबी नून तेल ते प्याज ई सब तऽ धऽ देबी दै छै ने तऽ साग मैं जाइ सब्जी? छौ सिनेमा देखऽ मैं जाइ छौ तीर्था करऽ ताहिमे लुटा दै छियौ कुटनी छियै बुकनी छियै ने मैं कुटनी बुकनी छौ तऽ फेर घर में किया दिक्कत होय खाना किया नहीं बनली हन अभी तक सब किछु मौगी के मन के बदमाशी छौ कहि देलियै हन उल्टा सीधा बात नहि करल करू देखो तऽ घर में घुसि कऽ कथी छै बहुत काटि देलियै हन तरकारी नहि होतै मसाला नहि होतै लोक करी कहै छै जे मार के जल कऽ लै छै भात कऽ लै छै नहि करै छै दिन गुजारा करऽ वाला छै ओहुना कऽ लै छी गरम पानि पी कऽ सुति रही आय मर्दा बाती हमरा कहिया देलियै अहाँ 5000 यौ कहिया देलियै हन 5000 हमरा महीनामे उठबै छी अहाँ 5000 हमरा दै छी तो बता बोले कि पागल हो गए तोरा आइ तक एगो रुपया नहीं देल तो 5000 हम कहाँ से देबगे तऽ आइ अहाँ दूध के दूध आ पानि के पानि बेगरा दियौ अहाँके माय कहियो जे हर महीना 20000 रुपया हमर बेटा कमाइया जे कि पाँच 15000 हमरा दैया 5000 तोरा दै छौ मुगिया तू घर चला आइए मैं हम 20000 कमाइ छियै तऽ 20000 के 20000 हम तोरे हाथ में दै छियौ ओकरा हम कहाँ एको रुपया दै छियै तऽ केम्हर लगानी लगा लेलियो केम्हर चाटि लेलियो बा तीर्था बर्धा कऽ के लुटा एलियो वा हँ तऽ से किया नहि कहै छियै हमरा कनिया के जे 20000 हमरे दे झूठ केला बोलै छियै जे 5000 ओकरा दै छियै ओहू से कि महीना में 5000 कतौ बचल रहतौ तोरा लेल हमरा नहीं चाही ओहन धन आ संपत्ति नहीं चाही कहै छै कि जी जान मरबौ तऽ पी बिगड़ के चल जाम तऽ मरबौ लड़ने जाम ना ना संपत्ति मरबौ तऽ फरकी पर नेने जाबी नेने जाबू हम हाँ कि तोरे ला सोचै छियै बुझलियै लेकिन ओहनो रुपया बचा के कोन फायदा जे पेट में नूरा कोच के रहे जे भूखले रहे उपास से नमक रोटी नमक चाट के रहब आ रुपया के संजोय के हम रखब पलोट खरीदता पलोट जे जियब तब ना कह जीव तब ना खेब घी जब जीबे न करब तऽ कथी करब मतलब हमी गलत छियै हमरा पर तमसो तू नहीं दही राशन पानी आनि के दही घर में हमरा पाइ नहि छौ जे हम आनि के देबो देखी फेर कहे पाइ नहि छै नहीं जब तऽ बीस बीस हजार रुपया दरमाहा उठा के दै छै आ बुझे पाइ नहि की करै छी तू पाइ तऽ काल्हो परसू तऽ तोरा पाइ उठने होता अखन तक तऽ हमरा खोइछा में नहि पड़ल है। कहाँ देलकै हन अभी नहि देलकै हन लेट है कन लिंक फेल छलै जो उधारी लाग हरदम हमरा लग एकरा पाइ नहि दिमाग छौ। में कीड़ा काटैत रहै छै कि जे मोगिया के रुपैआ दै छै मोगिया के रुपैआ दै छै आ सब रुपैआ के कतऽ कतऽ आबै छै नहि दऽ आबै छै की करै छै नहि करै छै झूठे कहै छै हम बैंक में रखै छी झूठे कहै छै हम प्रॉपर्टी खरीदब ठीक हो बहुत भऽ गेलो बहुते तोरा रुपैआ देलो कमा कमा के लेकिन आब हम तोरा एगो चौवन्नी नहि देबो जते दरमाहा हमरा मिलते काल्हि परसू में सब हम ओकरा हाथ में देबो दे ने दाई के दे दाई के नहीं नहीं कमा कमा के। माय तो के कथी देलकै करबै? तऽ बड़ नीक आ दाई के देतै तखनी फटऽ लगलै कथी करिए तऽ हम तोरा ई जब काल पैसा छियै। दै छियौ आ घर जब नहि चलबै छै राशन पानी घर में नहि रहै तऽ ओकरे देबै ओ अपन घर चलेतै हम ई काल छियौ काल दाई तऽ दाई के छेबे कमा करब। कमा के काल तऽ दाई छेबे करब। ये दाई छौ आया तो हाँ हाँ हमी छियै लेबै नहि तऽ की जी जारि कऽ सब रुपैआ के तर करैया कि ऊपर करैया एगो रुपैआ एखन छोड़ रह देनिया घर में आखिर रुपैआ करे है की ये? हम की जाने गेलो की करैया हमरा होइया बुढ़ारी ले जोगा जोगा सब धरैया रुपैआ बुढ़ारी में कथी करते जोगा जोगा के मारते तऽ लग रुपैआ जेतै रहत तऽ हमरा दुआरे जे रुपैआ रखने रहब तऽ मौगिया ओहि लत के हमरा सेवा करत सेवा कर सब बुढ़िया सब तऽ ढाढस भऽ गेलै हँ सुनो अभी जे जेना है खाना पीना बनाओ हमरा सैलरी मिलते तब सब पैसा हम अहें के देब किच्छो बुढ़िया नहीं के आब है। चारि आना नहीं देबी घर में किछो नहीं है जान दोकान से उधारे लऽ लेब सब सामान सब ठीक है नहीं ना तऽ हम जाइ छी बर्तन आर धोइ लए हिनके घरे जाइ छलियै ने की गोर लगै छियै हाँ खूब खुश रह कहलियै कि जे कहलियै ने पाइ जे देने छियनि से देता हमरा हमरा जरूरी आबि गेल है पाइ दिअ आइ अहुना हमर माथ तावा जकाँ गरम छी भैया आइ तगदे में निकलै छी तगदे में जकरा पैसा जकरा लियौ, पाइ देने छियै सबसे पाइ लेबै अरे हाँ पाइ नहि ने ले छलियै आ खाद ला घटि गेल छलै ने तऽ 500 रुपैआ नेने छलै। उपजा चाटा में एते बार के माल जाल जका जीव निकलै छै लोक के, लेकिन ई नहीं पता चलै छै ओकरा पाछू कतऽ से अबै छै आ कतऽ जाइ छै। है एते बजै छी। बुझली? अच्छा सुनो है, ना, भागल नहि देखी। अरे सुनो ना, अहाँके हम जे कर्जा लेने छी, अहाँके कर्जा लेने छी। अरे हम जे कहै छियै 500 के सूद लगा के जते हेतऽ ने 10 रुपैआ सही कर देने छी। हाँ तऽ सुने ना, हाँ। जते हेतऽ ना हाँ। तते के मांस हमरा शरीर में से काटि के के खा ला। के काटि के खा ला। खा लीजिए काट के। आहा, लूर सिखबै छी लूर। मास तऽ तेहन हम काटा लगबौ ना जे भागऽ के रास्ता नहीं भेटतौ गाँव में। आइ तक ककरो ओ, पचैलियै बाबा ये के। पाइ हैं? ककरो पचैलिए नहीं पचैलिए, हमरा पाइ चाही। तऽ पाइ रत्ता हेतै क्या तऽ दऽ टोके? देब। रत्ता अपना क्या टोके? हमरा पाइ चाही। आइ हम तगादा में निकलल छी, हमर माथ आइ तवा जकाँ गरम ये, खून हमर पेट्रोल जकाँ आइ छड़क रहल। जेना बड़का गाम के सेठ जी रहै तगादा में निकले हैं। बुढ़बा की बुझै छै तू? हैं? पैसा बुरा लेबही? है तऽ बुढ़बा ना के बुरा बात लेबही? कहलियै तोरा। आँय? नहीं हैं? दै छै तऽ बुरा भी पर लागल छै ना। हमरा नहीं दै लगैया छै कि तऽ? रे बौआ, हाँ। लगैया बेटा शायद खर्चा पानी अथी कए देलकै ना। के? क्या बातें हैं। हमर बेटा 20,000 के महीना हमरा लाल बटुआ में दै छै। ए। जे कोन जवार में कोन बेटवा सारा दिया जेते हमरा जकाँ असली तो पता बीस करै हजार छै। दे रहा है तो 500 में इतना क्या 10 खिला गो रहा 12 गो है? सिंघाड़ा बेचै छी, पीपर पेड़ लगा मंगा लै छी आ खूब हचर के खाइ छियै। आ तऽ खो ना। 10 गो 12 गो ए, सिंघाड़ा। खो। हाँ? आ जइया तखन बेटा, मन होइ छै अबे। तखन जाइ छियै, 2 किलो माछ ओना लऽ थोड़े लै छियै। बेटा कमाइ छौ। खूब खाइ छियै। ए, घूस हाँ? लै छौ तखन ए, कमाइ छौ। घूस लै। ए, आ जइया जेल जेतौ ने तहिया हमरे लगेबै। तू तऽ बाबा कने छोड़बा दियौ। ए, कहै छै जे कहै छै गाँव में पाँच धोसे सए ओझा रुपैआ कहै। के लेल। हाँ। गाँव में धोसे ओझा कहै। ओझा जे कहै। गाँव धोइ छै, ये ना ओझा कहै ला हाँ। निकलि गेलै। आ देखबी तोरा गाँव धोइ छै कहतौ, कि नहि? तोरा कहतौ, हैं? हाँ? ई- देख बुढ़बा कहि रहल छियौ पैसा दे ना तऽ आ भादो के पाइ बैंक देबौ। पियाबऽ लगबौ। सूद जोड़ि कऽ देबो बुझली ना। आ सूद देख- देंगे तो पैसा क्या तगेदा कहिया? होगा? हाँ, आ कहिया? सूद देबै तऽ किया सूद देंगे तगेदा? तो कैसे तगेदा जिंदगी करते? भर सूदे जोड़ैत हाँ, रहब, हम हाँ। सूद देंगे तो दया मुनवा तैयार देंगे। जिंदगी भर सूदे जोड़ैत रहब। हाँ, अरे दे बेटा देंगे। ठीक कहला। पंचायती बैसबै छी। पैसा लीजिए। पैसा पंचायती पंचायती। बैसबै किछो नहि पैसा। अपन ओना नहीं चैती से। बतियाउ हाँ। न तऽ हम बाप के अहाँ के ना रे माय गई माय। रे मार दे बेटा। रे मार। छोड़ दे, छोड़ दे छियै, मार मार रे। बुझै छै, छोड़ दै छियै से बुझै छै। रे बाप रे बाप। मैं दिल को रे मैं दिल। रे बाप रे बाप। अगई दांत मगई। गई दांत मगई। पाइ हमर पूरा लेतै कोनो गई दांत छोड़ा वाला छियै। अरे बाप रे बाप। अरे बाप रे बाप। नहीं कको बोल के लेते हैं नहीं किछो, कको से उठा लेते हैं अपना। नहीं कहने छलियौ बौआ तोरा। हाँ, एहि लटिनिया के पाइ पहिने चल व्यवस्था कऽ के दऽ देबै। अरे बाप रे बाप। या मार खाते रहिए। कनिया। हाँ, बैठते ना। लेकिन बैठते, बैठते ना। बहुत दिन के बाद एलखिन हन। की कहू कनिया, काम से फुर्सत नहीं होइ छै। बढ़िआँ छथिन ने? हाँ ठीक छी, अहाँ ठीक छी? आइ तऽ बड खुश छी। की बात छै से कहू। बाप रे, ये दीदी की खुश नहीं रहबै? और एहि पर बैठू, आओ बेटा जी, साड़ी में माटी लागि जाय। की हेतै ले, आब माटि लगतै तऽ आब सरफ साबुन के कोनो चिंता रहतै? से तऽ नहिए छै बुझलियै, लेकिन तैयो धोअ पड़त ने। जानै छियै की? आइ घर में हाँ। खाय ला नहीं हम बनेलियै। जा, खाय ला नहि ये 20-20 हजार रुपैआ हमर मर्दवा महीना में कमाइ छै से तऽ अहाँ जानै छियै। हाँ। बुढ़िया मौगी के हाथ में धऽ दै छलै, बुढ़िया मौगिया तर करै छै रुपैआ के धोची के ऊपर करै छलै, पता नहि। अच्छा। लागऽ दै छलै एगो रुपैआ के। हाँ, आ घर में कुछ कुछ छलै, ओना तऽ भानस आइ भऽ जैतै रहए। कहलियै किछु नहि छै घर में, बुझली, सधल छै, खाय नहि ने, नहि बनेली, नहीं बनेली तऽ उएह सरमे हमरा बुढ़िया के झजमझ होइते रहे। हाँ, झगड़ा मर्दा लागल। हाँ, मर्दा भाई आयल। बुढ़िया मौका की 5,000 तोरा दै छौ। अच्छा। 5,000 तोरा दै छौ आ जेकि 20,000 उहे लै छौ। देखियौ बुढ़िया। हाँ, 5 गो पाइ नहि दीदी हमरा देलकै। बुढ़िया अहाँके सब दिन से तिल बिखनी छै, आइए के छै थोड़ी। की आ कहू। तब मर्दा आयल तब कहलियै, तब कहलकै गे ओकरा तऽ हम एगो रुपैआ नहि दै छी, तू की कर छी पाइ कह जे नहि आनि कऽ देली सामान। आइ मर्दा अपना मुँहे से कहलकै दीदी की हाँ जे आब तोरा नहि देबो एको गो रुपैआ। अच्छा से कहलकै। हाँ, कहलकै आब हमरा कनिया के सबटा रुपैआ देली, इहे घर चलेतै। जे कहबै। हाँ, बुझलियै, आइ हम एते खुश छियै दीदी। भगवती के लड्डू चढ़ाओ ग। हाँ, चढ़ा लेबै। जे दिन हमर घरवाला सैलरी देतै ने उठा कऽ, हाँ। ताहि दिन तुरंत तुरंत नहा लेबै, धोइ भोला बाबा के जलो चढ़ा देबै, भगवती के प्रसाद प्रसादी ताहू से रहै तऽ चुपचाप हमरे हम चाहब। आब तऽ पोछी के हम कुदानबै। हम सब बुझथिन आब हमरा पीठ छुटि गेल, बुझलखिन? आ सुनू ने, गाँवमे जे कोइ सुधि बियाह पर लै वाली हेतै रुपैआ यार, तऽ हमरा एगो कहै लए। ठीक छै, बहुते लोक कहैत रहै छै। हँ। बुझलियै? बात सब पाइके कहलियै सुदि पर लगा देबै, 5 रुपैआ से कर लेबै, बेसी नहि लेबै। लोक तऽ देखै छियै 10 रुपैआ लै छै। हँ, हम हँ। 5 रुपैआ लेबै, बेसी सुदि वाला रुपैआ लगो की करबै? हमर से नहि अपने कमाइ नहि छै। आ सुन ने, ईमान से देबै ने, ईमान से लेबै तऽ हँ। भगवान पूरा बड़ा कना के पैसा नहि। नहि, नहि, नहि। बुझलियै ने? हम केहन लोक छियै से तऽ अहाँ जानि। वएह ने। आब बुझू जे आब से हम अपन जिंदगी जीबै की। बुझलियै? हँ, आब सब पैसा एतै हमरा हाथ पर, हे भूलबै ना एकरा। कथी लए भूलबै? केहन बात कहै छियै? हँ। अहाँ जते बात कहले, हमरो नाम कहबै बुढ़िया के जे आयल छलै। हँ, रोज तऽ बुढ़िया बुढ़िया केहन छै से नहि देखै छियै? आ सुनू ने, सबटा पैसा राखब, बुझलियै? हँ। आ हम सूद पर लगा लगा देब आ नीक लोक के देबै। जखन जखन कहबै हँ, तखन हमरा खाली दऽ हमरा देब। हमरा नंबर है ने, फोने कऽ देब। अच्छा, बुझलियै? कऽ देबै। आ मौलौआ के नहि कहबै, नहि तऽ ओ नहि। झगड़ा करऽ लगतै। देखियौ, छियै हमरा हाथ आँय? रुपैआ देतै, हम तऽ उन्ना से दुन्ना कऽ देबै। वएह ने। हँ। हम अहाँके साथ छेबे करियै। हँ, बुझलियै? ककरो लग पोल नहि खोलथिन। केहन बात करै छै? अहाँके बात हम दोसर के कहि देबै से पहिले कहू ताहि तऽ दुआरे। हमरो जरूरत लागत तऽ हमरो देब। हो, लऽ जैथिन, जखन मन हेतनि तखन लऽ जैथिन। देबै ने? 1500 तऽ ओहिना दऽ देबनि हिनका। ओ से बात तब तऽ आसन के लोक भेनाइ मुश्किल, बुझलियै? अहाँ जे जे कहबै से काम हम कऽ देब, बुझलियै? आ बुढ़िया मुड़ी के छोड़ ने, रहऽ दियौ ने साइड मे। ए। एकरा लगमे तऽ कोइ नहि आबै छलै, हमहूँ नहि कहियो अङ्गना आबै छलियै, बुझलियै ने? हमरा ओकरा हमर मुँह पर से के कमा एतै? काम हमरा हाथ कऽ देतै आ बते धोची के चहका देबै पर। दोसर काम। हँ, बुझलियै? हँ। बुढ़िया के एके रंग साहबी रहै छै। हँ। जाइ छी कनिया हे, बड काज ठीक छै, छै, हम बुझलियै? काम से जाइ छी खाय लए बड़ी। कहाँ जाइ छी चचा? अरे कतऽ जायब? हँ, अहिना घूमय लए जा रहल छी। बौओ के लेके जाइ छी? हँ, बौओ के लऽ कऽ जाइ छियै। घर में सब ठीक है ना? हँ, घर में तऽ सब ठीक अछि। अपने छियै की आते? अरे की कहियो, आब आइ काल्हि भलाई के जमाना नहि छै। की भेल? हम पूछै छियै एकटा बात कनिया। हँ। तोरा यदि बेगरता कोनो चीज के लगतह, अपना लग नहि रहतह, तऽ दोसर से नहि लै छह? हँ, लै छी। हैं? हँ। हमरा बेगरता भऽ गेल छल तऽ मंगला के माय नहि छै? हँ। तकरासँ 500 रुपैआ नेने छलियै, खादमे घटि गेल छल। दोसरा से लऽ लिअ, ओकरा से किया लै छी अहाँ? आँय, नेती नंबर वन है से नहि जानै छी अहाँ? ई नहि हमरा कहलकै, नहि किछो, लऽ लेलकै, कतौ उठा लेलकै। ए, तऽ हिनको तऽ कह देतियै रहा। खादके लेल बड़ जरूरी छलै कनिया, से लऽ लेलियै। आइ जे ओ मौगिया केलकह मंगला के माय, नहि पूछ। कहलियै कि सूदि पर देने छी ने, पाइ हेतै तऽ दऽ देब। हँ। ताहि लए जे छौड़ा किछु बाजि देलकै छुरछुरी, 1 लाख बेजत केलक। हँ, एना कऽ हमरा ठोर धऽ लेलक, एकरा धऽ लेलकै। आदमसँ बुझियौ तऽ टाटमे साटि कऽ कहै मारिए देबह। तऽ अहाँके मारलै? हमरा मारलक, बुझलक ने? नीक नहि हेतै कमायल। कते से नहि जानै छियै? आँय? जितबै ओकरा से कते मोटायल से नहि जानै छियै? से तऽ मोटायल छै, लेकिन की करबै, हमर तऽ तकदीर घटल छल जे ओकरासँ पाइ लऽ लेलहुँ। तऽ हमरा से लऽ लेती रहा, किया गेली ओकरा से लै ला? आब ओ भेंट भऽ गेलै, कहलियै तऽ दऽ देलकै। हम किया नहि गेलियै? एते नटीन सुनैत हेतै। रहू गाड़ी आ बात। गाय सुनबै ए? तहन होय तऽ 500 रुपैआ के बदला मे नहि, 5000 के गच्चा मे हम दऽ देलियै तऽ फेर कहतै जे आब हम कथी ही करबै छियै। अहाँ? कथी करबै? हँ। जे करबै से तऽ पूरा गाम ई ले ले देखतै। छै तऽ दऽ दियौ, नहि तऽ फेर झगड़ा करब। आब जब देबै तऽ सुइ देबै तऽ जया मन नहि देतै। आब देबै पाइ। हँ, तोरा जे भेंट हेता ने तऽ कहियो कब हमरा सासु ले ले। हँ। अहाँके हम हँ। हँ। ठीक छै, जाउ। चल चल। कतऽ जाइ छथिन? जाइ छी काज से। कहू ने, किया समाचार? ठीक छै। ई ठीक छथिन? हँ, ठीक छी। ओ एगो बात सुनलियनि हुनका। कथी? बात सुनलियै ने जे ई तऽ सब दिन पाइ रुपैआ वाली लोक छथि, से पहिले कहत आँय? आ हिनकर बेटा कहाँ दिन पैसा तैसा देनाइ हिनका बन्द कऽ देलकनि ने, जे हेतनि से हिनका कनिए हाथ कऽ देतनि सबटा, से पहिले। अहाँके ई बात के कहलक? हमरा के कहलक? अरे कोनो चीज होइ छै तऽ छिपल रहै छै, से पहिले कहू तऽ। हिनकर कनिया कहलक। हमर पुतोह? हँ। की जे कहलक? सूद पर हम रुपैआ लगायब से 10,000 20,000, आब जे हमरा घरवला कमा कऽ देत से बुढ़िया हाथके नहि देतै, बुझलखिन? आ सभटा पैसा हमरे हाथके देत लऽ कऽ। से लोकसभ जे केओ लेतनि तऽ 5 रुपैए सूदि देबै हम, आ कनि लगानी भिरानी हमरा लगा दिहथि। बुझलखिन कोनो से। बात नहि छै देखियौ ओकर घर वाला छै की तऽ ओकरे ने पाइ देतै आ कहलक सूद ला हाँ। कोनो बात नहि छै की देखू काकी लगबा- तऽ हिनका एहि दुआरे हिनका कहि देलियनि ना, हिनका ना, मनमे कोनो तकलीफ बात नहि कहै तऽ हमरा घरमे झगड़ा लगा कोनो देलक, बात नहि छै, बुझलखिन कोइ बात नहि एहि चलते हिनका हम कोनो बात होइ छै तऽ कहि दै छियनि कहै छियै कि नहि कहै छियनि से हाँ, पहिले से कहू। तऽ आँय, कनिया ओ आइ एलै हन आ हम ई तऽ नहि आइए एली ना, ना। से कहत पहिले आँय ठीके छै कहलक तऽ सूद ब्याज पर लगबा हमरो कहलका ना जे हिनको जब जरूरी हन तऽ हाँ, जरूरी हैत तऽ चलि जायब लऽ आयब। बुझलखिन से केना हेतै काकी हिनका से नहि मांगबै आ कनिया से मांगबै केना बात हेतै ठीक से छै, नहि ने ठीक होतै से कहत ठीक बुझलखिन तऽ कहलियै कि जे काकी कतहु भेटथिन ने तऽ कहि देबै ई बात जे देखियौ बुढ़ियाके केहन नहि ठीके कहै छै बेटा लोकके होइ छै तऽ पुतहुए हाथमे चलि जाइ छै नहि कोनो हमरा कहत नहि पहिले। टेंशन यऽ पुतोह छी तऽ हमरे आ बेटा छी तऽ हमरे की से तऽ छेबे करे हिनके छियनि हमर थोड़ी छै जाउ, आयब अंगना घर की अबैत हाँ। रहब ठीक ए बना ई नहि छलखिन ने तऽ हमरा बातो करैमे नहि नीक लागै छै कनि हाँ, ई होइ रहथिन छै, ने हाँ। तऽ हिनका साथे बात करैमे नीक लागतै से पहिले ठीक कहू छै। कनिया मनिया छै जाइ छी कनि हाँ, काज छै हाँ, बुझलखिन ठीक छै ठीक आ पाइ तू लगानी लगेबे धोछिया जलमान बाप रे हमरा देह में बुझाइए जेना गोइठा जकाँ आग सुनगऽ लागल आ ई धोछिया गिरथान बनऽ जाइ छै हमरा ओतऽ जे जब तक जिंदा रहबौ नहि अब तोहर बाजू चलऽ देबौ आ नहि अपना पुतोहके चलऽ देबै ओकरा सही कऽ दै छी नहि रहतै बाँस ने बसतै बसरी दूर जो हम खुश नहि रहबै ए तोहर आशीर्वाद जे हमरा साथ छै ई आब 20,000 रुपैआ हमरा हाथ आबै वाला छै बुझली बस 2-3 दिन में 20,000 रुपया तनखा जुड़तै तऽ हमरे हाथ अयतै सुनू ने कहलियै हमरो 5 गो रुपैआ दीती पीरे पिए के जे नया पर अमल भऽ गेल कहावत छी एकटा कि अपन हाथ गेल आ पेनी के भात गेल हाँ गे माय सुन ना कहलियौ जे अगर कोई लेतै ने रुपैआ उपैआ अपना गाँवमे तऽ हमरा कहिया ब्याज पर लगेबै ठीक छै आ रखै छियौ कनि एक गोटे नहि एलै हन माय जे हमरा से भेंट आइ हँ हँ बात बतियै छी ठीक छै ठीक छै ठीक करबो माय ई नहि पुछलक बेटी चतुर भेलै कब से तऽ कहता ही माय चतुर भेली तब से भीन भेली तब से चतुर भेली भीन कब से भेल। भीन भेली तब से। नहि चतुर भेली कब से स्नेह संग भेल तब से हम केकरा से भीन गेल छी हैं बाप रे काल हमर हाथ मुठी निकललै बेटा से आ तू गिरथाइन बनि गेलै की गिरथाइन अखन कहाँ बनेलियै पहिले रुपैआ ताबत दही हथेली पर 20,000 रुपैआ तब तोरा अकरे कहल जाइ छै कि पानि में मछली आ नौ नौ टा कुटिया बकरा हंसले हंसले ये जब रावण के तक हकार दे जिंदा रहा छिया ई सब खरमा तो नहीं पूरा होता हम सौतीन के बेटी पैसा लगानी लगे तो की बुझै छै की बुझै छै की बुझै छै पैसा तो हमरा ओहि दाँत वाली के की कहलै ये लगानी लगबै छी आब 5 रुपये लऽ जायब हाँ गे। बाबा 5 रुपये की 4 रुपये दे 4 रुपये तोरा कहले करेज फटै छै फ्रीओ में दऽ देब हाँ? एते दिन जे कमा कऽ देलक तऽ कने प्रॉपर्टी अरेज देलही आ कने बैंक बैलेंस रखने छी से दीदी ना हिसाब बेटा के बेटा के हम हिसाब देबै तू नहि तऽ के हम जनमैली हम हिसाब देबै अच्छा आ हम तऽ लगै छै जेना उड़ारि कऽ अहीं जमाने छै तू पैसा लेबे पैसा पैसा ले पैसा लेबे पैसा लेबे पैसा लेबे तो पैसा के खाली एना नहीं पैसा बेटा हम बेटा जनमैली हाँ तू छी गे की बुझै छै की बुझै छै लगा ली ई तू की करै छी गे गेलियै बता तू भऽ गेलै उठू ये उठू हम बता भऽ गेलै हम ही पागल भऽ गेलियै हाँ? महीना के पाई हाथ में देली नहीं लगानी के नोट पड़ऽ लगलै गाँव में यानी सबके काल पैसे हो रुपये हो लगानी नोट पड़ऽ लगलै आय, जे दिन से अहाँ कहलियै जे पैसा तोरा नहि देबो ओकरा देबो ई घूर घूर भोर तक कमाओगे तो अंगना में बैठा के 5 रुपया साइकिल पाई लेबै 20,000 रुपया पड़ै छै हमरा खोइछा में 20,000 रुपया पड़ै छै 5 रुपया लेबै लगानी लगबै छै साला हम की करू नहीं करू हमरा कुछ समझ में नहीं आवे साला नी मैं के दै छी त बहु नाराज रहे बहु के दै छी त मैं नाराज रहे हमरा समझ में नहीं आवे आइ के बाद तोरा दुनू में से केकरो एकटा रुपया नहीं देबो अब जते होते सब हम अपने करब एता से लके बाजार हाट जते होते खाना खर्चा के सब हम अपने भार उठाब लेकिन तोरा सबके चैन ना देबो तोरा सबके पैसा के गर्मी बर्दाश्त नहीं होई दुनू ठीक है के ठीक है यार ठीक छै बेटा यार ठीक छै सुन ना खाली हमरा बीड़ी मुठा के दाम आला चुप बीड़ी पिए है बीड़ी तोरा हम हुक्का आनि दै छौ बुझली हिया हुक्का हुक्के दे दैया मर्दावा पहले ओते दिन तू मैं के दली तो हमरा नहीं करज फटलो आ हमरा नाव लेली हमरा हाथ पर रुपया ले त बुढ़िया मुंह के करज फटलो तू ही सब दिन रह तू ही तो अपना से बियाह क के मर्दावा से रह हम नहीं रहबै तू कहाँ जाइ छी देखी ने गए हम नहीं रह सकै छी अगला हमरा बदल नहीं हमरा भेटतौ तऽ आब तोरो तऽ नहिए भेटतौ भाई बा कटनीके 20,000 रुपैआ लगानी लगेबै नहि खेलऽ देलियै आ नहि खेलऽ देलियै खेलिए बिगाड़ देलियै।